ई पोखरि में त माछ एकदम उपलायल जाइ छै। देखियौ कते बड़का बड़का जुआयल जाइ छै कस्टमर माछो जुआ गेल छै की। हां आ अब मने सियन छै ने अखनी। हां एते व्यापारी सब महजाल गिरेते त एके बेर पूरे माछ छनाइ बिक्री आइ त हम 5 रोज से एतऽ आबै छी सुबह से आ भरि दिना बैठ के या शाम के चलि जाइ छी घर, एकोटा नहि देखै छी केओ आबैया। हम भोरे सुति के उठै छियै, एहिमे आबै छियै माछ गेल छै जुआयल, छोटका जाल वाला सब गिरा दै छै, चोरा के माछ पारि लै छै। लेकिन हे देखियौ कते ऊँच माछ छलान लगै छै, कते छै ये माछ सब बड़का बड़का भए गेलै, माछ तऽ मरबै पड़तै। एहि 2-4 दिन में बिक्री कए देबै, कोइ एतै ने बेच लेबै। लेकिन my ओते पैसा अहाँ नहि धऽ के रहथिन, पैसा जे कनि कमो बेच के देत तऽ अहाँ जे छै से बेच देबै। तू कभी एके पैसा में एके पैसा में पोखरि में बेच लेबै हम पोखरि। अहाँ तऽ एहिना हमर बात अहाँके कटाउस लागैया, नीक बात कहै छियै ने। तोरा बलिया लगै छौ धान, धान बलिया लगै छौ। ई माछ एते एते बड़ा जुआ गेलै हन, ई खराब करतै ने पोखरि में, कतऽ से एते देबै एकरा पोस्ट। और जते रहतै ने 10 दिना यार तते नमहर हेतै जुए। राति के कोइ आयत आ जाल खिरात आ सबटा। राति के बौआ आबै छै ने, बुढ़वा आबै छै ने, घर में सुतै छै ने, सुतल रहैया तऽ फटक तऽ बंद कऽ पोखरि खातिर तऽ घर बनेने छै ओगरै लए राति आ बंद तऽ कऽ लैया गेट, आ राति के सुतल में तऽ केओ लऽ जेतै। गोटे दिन जब पकड़ा जेतै तऽ पोखरि के माछ सब बेसी लए लेबै ओकरा से, बकरा लेबै। तखन ने देखियौ एको गो ने कस्टमर आबै छै। कहली हन कि के पोखरि छै? My बाबू के तऽ हम देखै छियनि कए दिन आबै छियनि तऽ ओ जे छै से 6 बजे गेट खोलै छनि, राति के कहाँ एतऽ रहै छै। तऽ तोरा खातिर की करियै, सस्ते पोखरि बेच लिअ हमे, हम कहाँ घाटा लगा लिअ हम पोखरि में। ई तऽ अहिना करऽ लगै छै, हम कहाँ कहै छै हिनका, कहै छियनि तऽ इहो हल्ला करै छै। बेटा 60,000 के माछ के बच्चा पड़ल छै पोखरि में, 60,000 के। काल्हि 1 लाख देतै 2 लाख देतै तब ने बेचबै। सुनथिन काल्हि एनाही बाबू के चाय लऽ कऽ देलियनि तऽ अहिना हल्ला करऽ। देखथिन पहिले माछ के हाल, देखथिन जे कते कते गो जे छै से हाल देखियौ। दालि भात के कर छै, एतै व्यापारी एके ठिना पोखरिए बेच लेबै। हम कहाँ हिनका कहै छियनि जे पोखरिए बेच लेथिन एके बेर में, टेंशन भए गेल छै। लेकिन देखथिन माछ के हाल, हैं एको पैसा कमो देतै तऽ बेच लेथिन। ई लीड़ पास से सफा सुनथिन के छी ये लिए तो ई पोखर तोरे छ। हां बाबा हमरे छै पोखर। ये लिए तो ना माछ है भाजिया तो ये गोड़ा हमरा कहलकै। अतया अतया नीक से देखा दै छी। कोन कोन माछ रखले छियै? केना केना माछ अच्छी सब आइ ने एमे छै से मोमरी छै, जिउरा छै, जिउरा छै, भाकुर छै, माछ छै, आरो भाकुर छै, सिंगी मुंगरी छै, बहुत रंग के माछ, रौ छै। एते माछ रखले की अहाँ के जे मछली कहबै सब रंगा जे छै से मछली छै ई पोखरि में। त सुन ना, अकर मतलब ई पोखरि बड़ खिचड़ा छी नै बुझली, माने 5 किस्म के माछ देना छै। हां हां, जीरा देना छै, भाकुर देना छै, रौ देना छै। अरे वाह, आ कथि कहै छै? देखियौ हमर माय जे कहलक 5 किस्म के मछली देल छै त अहाँ के जौन मन है तौन जे छै से निकालवा निकलवा के अहाँ बेचब आर खायब। 5 किस्म का कौन कौन छ गे? रौ, हां, भाकुर, अरे वाह, जीरा, सिंगी मुंगरी, टेंगरा। एते रंग के मछली है ने? जानै छी ने टेंगरा माछ, तू तऽ बेचै छी सब माछ के। बड़का बड़का जे होइ छै से ना मछली देखियौ एकदम जुआ गेल छै। सुन कहै छियौ बौआ, माछ हमर सब बड़का बड़का भए गेल छै। जो कमती से एकटा माछ 2.5 किलो। कहिया से माँ के नहि कहै छै को माछ बेसी हैत लेकिन कम नहि। हां, मतलब 2-3 साल का ई में जमेल है माछ। हां हां, वहां आरो माछ ने देना छै, पोखरि खुनेना छै, माछ पालना छै कि की पालना छै? पोखरि खरीद लेबै, अपना माछ खूब खबै आ जे माछ बचतै से बेचियो लेबै, बुझलियै? आ कुछ नहीं रोक दैबै, बुझली? जे छै से आब रहत जे करब ना से करब, लेकिन पोखरे लेबै। पोखरे लेबै? पोखरि? हां, मारे पोखरि से तोरे दे देबो, तोर बापो पुरखा हेतै त पोखरि आ महान नहि हेतौ रे। ई पोखरि सब के ना के दऽ दे। अगे पोखरि हम किनबो ना, ये पोखरि में के माछ किनबै की? हम कहै छै पोखरिए ले लेबै। हां त एना हम खोल के बोलियो ने जे पूरा पोखरि के हम माछ खरीदबै। त पोखरि के कोना छै था छ के? हमरा ससुर के बाप, तकर बाप, तकर बाप, तकर बाप, तकर बाप, तकर बाप, तकर दादा, सात खानदान, 7 खानदान के ऊपर के खुनायल छै। 7 पीढ़ी अहाँ के 7 खानदान के ऊपर के खनले ह पोखरी, तहन 12 खानदान के ऊपर से खरीदाई तबै छै पोखरी, बुझलियै? पोखरि केना के बेच लेबै रे? पोखरि नहि देब अहाँ के। त देबै ने पानि मछली देबै ने? मछली पानिओ ने देबो, मछली मारि लिह मछली। कि मागी केना होतै यौ? हां त पानि अहाँ के केना दऽ देब? मछली केना निकालबै? गप तो ही कर। पानि नहीं देबो, मछली पट्टे वाला ई केहन आदमी सब हो गेलै? पानि नहि देतै तऽ मछली केना रखबै? अच्छा ले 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 ना my एने सुनथि कह ना बुझाइ छै की कहै छै हमरा सात पुस्तानी से पोखर बेचै के आबैया खरीदै आबैया मछली मारतै त कहियो की जे ठीक छै पानि में घुस के तू मछली मार। हां त पानि की करतै डरा में उठा के लाइते उ पानि त एहिठाम रहि। हां त से एना हमरो दिमाग आ सुन ना अहाँ सब जे कहै छै कि हमर सात पुस्तानी से मछली सब रखै छै या बेचै छै त अहाँ एतबो नै जानै छै कि पानि सुधा मछली बेचै छै? अच्छा पानि सीधा नै बेचै छै। हमरा बाजै में माने कनी दिमाग बूढ़ छै ना बूढ़ सूढ़ छै ने कनी हमर माय जे छै ने में लटपटा जाय। अच्छा बात त ठीके कहल के बुढ़िया। हां पानि की करब जाले तक हमर माछ रहतै ना ताले तक पानि रहतै माछ ले जब अहाँ के पानि रहतै। लेकिन अहाँ सब दिन रखबै ओय में के माछ धा देबै। हां धा देबै अपन तब ने फेर माछ हम पालबै ओय में। कतेक दिन में जे छै से अहाँ माछ हटा लेबै? आब देखियौ 1 साल में। 1 साल में एते बड़के पोखरी है त एक बेर केना मार लेबै सबटा माछ 1 साल में? 1 साल में नै तो बैसाख महीना एते गर्म पानि गरम भए जेतै माछ मरि जेतै हमर त मरि जेतै त हमर न जेतै अहाँ के। अच्छा सुनू अच्छा ठीक छै अहाँ के जात कतेक में जे छै से लेबै पैसा के बात करू। अने सुनू ना हां बोलू अब बात करू ना पैसा के कथि सुनाबैत रहै छी? पकनरी रा त ओहिना बात करै छै ओकरा फटकारै छै ओकरा फटकारै छै। ई सब व्यापारी नै छै लै वाला। अरे सुन मारा आयल छी रे कि लै ले आयल छी? अरे बुढ़िया हमर बात सुन भी कि छोड़ देब हम? सुनै त छी हम सब दुनू कान से सुनै छी बोलू। तू नहिए लेबी त हमर कथि बिकेतै रे? पोखर बिके त तोहर। हां त अहाँ चलू सन बहुत गहाय की एतै ले। अरे सुन ना ठीक से बात करियो ना जहाँ आबै छै आ एगो जाइ छै लै के सुन ना एकरा से बात नै करू हमरा से बात करू। बोलू ले ओकरा से बात चुप बोला भैया है ना जहाँ जाइ छै तहाँ ई त घर वाला के बाजे ने दै my madam से बात मैडम मैडम बोलू कनी मूर्ख नहीं पढ़ल लिखल नहीं होशियार है बुझलिए सब काम हम करै छियै। अच्छा आइ करै छियै त बोलू। कहली हन कि जाय पोखर के हम 20000 लगा दै छी। 20000? हां ए ये 20000 के ताई में हमर जीवरे देल छै आ ऊपर से के माल डाल छै 2.5 लाख रुपया फंस गेलै ई हमरा 20000 20000 के सिर्फ जीवरा आ 4 गो माछ के ताल कल नफा करे गेलिया मुरुआ गमेलिए ई सब तेहन छै। एकर दाम जे छै 3 लाख टका। नहीं नहीं 3 लाख पर नहीं जाओ हमरा 4 लाख के माछ छै पोखर में। भवन हम समझलिए कि 4 लाख अब हमरा माछ जो बहुत व्यापार हमरा पता चलतै कि कै लाख के 10 लाख के 4 लाख के 3 लाख अगर देबै त ठीक छै नहीं देबै त जाओ अपना घर। हम जे छै सब पोखर लगन छी। 3 लाख नहीं देब हम ज्यादा से ज्यादा हम 50000 तक देब। 50000 my गे my ये my नहीं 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 हेतै त my नहीं हेतै ओते में कछो नहीं हेतै त सुनती ने अगर 1.5 लाख में देतै ने तो दो दी। 1.5 लाख कहतो ना तो बात क्या है। हां बोल। अरे सुन हम तोरा पोखर कहै छै ने अहाँ 3 लाख नहीं टका देबै त 1.5 लाख अहाँ टका दऽ दियौ। हाँ। पूरा पोखरी के माछ अहाँ लऽ जाउ। अरे 1.5 लाख बहुते नहीं लागै बकरी बकरी गए 1.5 लाख कहि के पड़ल के है की? तो हमने 1.5 लाख हम कमाई में हिनका लगै छै पसीना छूटै छै हम फ्री के पैसा। मछली देखै छियै पहिले जे कते उछाल मारै छै मछली त जहिया हम महाजाल गिरेबै तहिया था चलतै कतेक मछली है कतेक नहीं। जे दिना महाजाल गिरतै माछ ऊपर हेतै चलू पूरा महार भरि जेतै माछ। आर 20000 हम दऽ दै बुझै छी छियै कते 70000 माछ छै पोखरि में। पोखरि छै हमारा बुझै छी तोही माय अब यह फरिया लथिन 70000 में कहै छी। अच्छा फरिया उड़ाबे के जरूरत नहीं छै 1 लाख दऽ दिल चलू 1 लाख बहुते भऽ गेल। 1 लाख ने कुछ और बढ़ाइयो कुछ कनी और बढ़ी दया बुझली कते कहाँ के बढ़ाओ घाटा लागल छै ते अहाँ करै छै एना के लेबै त हमरा कुछ नै एते 60000 के माछ लगल छै नै छै से अहाँ घाटा लगा रहल छी। तब एकटा नौकर के दै छै ओगरै ले ओकर 10000 तीरै छै देखियौ घर एतऽ छै हमर ओकरा हम 5000 रुपया दै छै। हां कनी ठीक से ओ बात त हैबे करे ने लेकिन हमहू कतेक जान लगाबै छियै पूरा पोखर के माछ माराबै छियै कहाँ कहाँ तोरो मेहनती लगतै हम कहाँ कहै छौ नहि लगतै। हमर साउस बूढ़ सूढ़ भऽ कऽ अहाँके कहि रहल यऽ अहाँ तेनको नहि अच्छा 10000 आरो बढ़ा देली 1 लाख 10000 अरे सुन 30000 और बढ़ा दे हटा बात देखियौ 30000 नहीं दऽ पाएब 30000 बहुते भऽ गेल आइए 5000 आरो बढ़ा दे बूढ़ सूढ़ के कुछ बात जे छै से करे के चाही। पोखरि हमर छै हमरो बात रहतै कि नहि 15000 1 लाख 15000 दऽ देली ना आ जे माछ मारब या जुआइल माछ अहाँ के घर दऽ देब चलू ले भेलो चल। अच्छा 1 क्विंटल हम माछ धार राखबो हमर कर कुटुम हां के देबै 1 क्विंटल माछ हम लऽ के रहब। हां भेलो ना हम तोरा 1.5 क्विंटल देबो। एना सुन रे बाप घर से देबै 1.5 क्विंटल 1.5 क्विंटल कहि देलियै अहाँ ओकर सब एके दऽ देबै की घर वाला निको में नीक छै देबै 1.5 क्विंटल एकरा हम जे माछ मारब ने त हम अहाँ के आबे नहीं देब बुझली अहाँ नहीं आयब। हां बे खातुर नी तो ही आया चल सब सब जगह छै बात हृदय के सुनै छियै। चलो अहाँ के हम चेक बना के दऽ दै छी चलू चलू। माय एकर घर वाला कते नीक छै घरवाला के हृदय एकदम शुद्ध छै हाँ, हाँ, अभी हाँ। मौगी जे छै ने माछ बेचै छै पुठिया खटबानर छै, खटबानर खटबानर। छै। मौगी सब दिना- पैसा में पड़ि कल छै व्यापारी कर छै बुझना छै सब पैसा दिना के उ नहि मरम। देखै छै छिट्टी में लऽ लै छै ये माछ लेबै ये हाँ। उ वाला छै बेचैत रहै छै घरे घरे तऽ ओकर ओहने संस्कार नहि रहतै लेकिन माय 1,30,000 से कम नहि लेथिन आ माछ देखै छियै सबटा अरे बेकार सुन मिल ने। जाइ छै हँ 1,15,000 पर तऽ चलि गेलै माय। आ जाहि दिना माछ मारतै ने माछ उठै नहि देबै सब माय, पैसा हमरा- गना लेबै तब माय माछ उठा एगो मंगलसूत्र हमरा देखै छी नहि छै अच्छा, बना देबै। देबै, चल। आ एगो मंगटिक्को बना देबै पहिने पैसा एतै हाथ तऽ सब चीज आ हेतै माय चल। एगो बनारसी साड़ी खरीद देथिन ने अच्छा जेबै हम तोरा सब चीज कीन देबै पहिने माछ बिकतै पैसा एतै हाथ तब ने चल घर ठीक छै माय और एगो जे छै से बेटा के सफारी शर्ट कीन देथिन कीन देबै बेटा छै कीन देबै ने हाँ ठीक छै हम दुनू गोटा जइबै मार्केट घुमै लए जाहि दिना आ एकर माय, महजाल एकटा- गिरतै तेना पता लगतै पैसा गना लेबै जान तऽ चलि एतै हाँ। महजाल चलि एतै तब पैसा सब गना लेबै तब महजाल गिरा देबै तऽ माँ ई रहथिन हम जाइ छियै घर तू बुझै छै हम नहि बुझै छियै हमर हमर धन छै सएह आ हम माय- बुझल छै एतऽ पोखरि लगन रहथिन कोइ जाल गिरेतै मछली मारि लेतै तू जा बुझला हम जाइ छियै खाना बनेबै सवेरे फेर बाबूजी एथिन हमरा भूखल लए तऽ कनि चाय बना कऽ पठा दिअ चाय बना हाँ, ले कऽ जा। आ माय आइ खाना की बनेबेन रोटिए बना लिअ तऽ कथी रोटिए। हेतै हँ भुजिया तुजिया कनि कए लिअ जा ठीक छै माय तऽ एतै रहथिन हम जाइ छियनि हेतै हम पोखरिए लए रहै छियै नहि तऽ कोइमे जाल गिरा देतै।